जय श्री कृष्ण राधे राधे। दर्शक बंधु, आइ अपने लोकनि के हम श्री कृष्ण के एक भक्त के कहानी देखाबऽ जा रहल छी। चूनापुर में श्री कृष्ण राधे के एक भक्त छल जे हमेशा श्री कृष्ण के भक्ति में लीन रहै छल। दिन राति श्री कृष्ण के भक्ति में अपन जीवन व्यतीत करै छल। ओकर घरक स्थिति ठीक नहि छल, फिर भी श्री कृष्ण पर भरोसा छल ओकरा। लेकिन ओकर पत्नी बहुत ही क्रूर और तामसी स्वभाव के छल, जे ओकर भक्ति में हमेशा बाधा करै छल। जय श्री राधे कृष्ण, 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 जय प्रभु, हे प्रभु, हे दिनकर दीननाथ, जय हो। कहलहुँ कनि हम मंदिर से आबै छी पूजा केने। जाउ ने, दिन रात राधे कृष्ण राधे कृष्ण, ओहे पेट भरि देत। कमाई खटाई ना बज्जर खस गेलै। सारा दुनिया के मर्दावा सबके देखै छियै कमाई काज में लगल रहैए, आ एकरा जेना दिन रात राधे कृष्ण राधे कृष्ण, ओहे चूल्हा ओहे सिलौटी ओहे दिन रात के डरामा खाना पीना सबटा करते करते हम परेशान भऽ गेली, परेशान भऽ गेली। आँय, आ कमाई ना में बज्जर लुच्ची लागि गेलैए। जाय है दिन रात राधे कृष्ण राधे कृष्ण, जाओ जाओ ओहे पेट भरि देत। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। भोरे भोरे लोग उठै है तो भगवान के नाम लै है, राधे कृष्ण के नाम लै है, आ अहाँ उठै छी तऽ एकदम झझुआ के बजै छी। अहाँके मुख में कथी रहैया? हैं, नीक बोली विचार नहि रहैया। हाँ, हमर बोली एनते अहाँके तरीक लगल, बुझलियै कि नहि? एनी टाइम चंदन टीका लगा लै छियै आ राधे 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 राधे। आँय, देखियौ तऽ अपन दियाद थोड़ी कते तारीख की करैया। आ अपना सब एतऽ के एतऽ छियै, कहियो आगाँ बढ़लियै हँ? आँय, आ कहियो आगे दिला सोचलियै हँ? नहि। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण पेट भरि देतै। तेनते एनी टाइम राधे कृष्ण राधे कृष्ण करैत रहै। निर्लज्जा ने तऽ लाज शरम देखो कि लगबे नहि करे, एको रत्ती लाज शरम लगबे नहि करे। राधे राधे, केहन बात अहाँ बजै छी। अरे समयसँ पहिले आ भाग्यसँ अधिक नहि केकरो किछु भेटलैया आ नहि भेटतै। अरे भगवान घरमे देर छै अंधेर नहि, सबर राखू, सब ठीक भऽ जेतै। प्रभुके इच्छा हेतै तऽ जरूर अपना सबके दिन बदलतै। राधे कृष्ण राधे कृष्ण। चलै छी हम मंदिर पूजा करै लए। राधे कृष्ण राधे राधे कृष्ण राधे कृष्ण करे ला आइला का सब दिन के एके गो खेला बेला रह गेल। गोविंद राधे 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 गोविंद राधे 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 गोविंद राधे। सत्य के मार्ग जहिना कठिन छै ओहिना भक्ति के मार्ग भी बहुत कठिन छै, और श्री कृष्ण अपन भक्त के परीक्षा अनेको रूप में लै छथिन। एक दिन हुनकर भक्त चलल जाइ छल पूजा करऽ लेल। श्री कृष्ण एक दुखियारी बूढ़ी माता के वेश बना कऽ चलला अपन भक्त के परीक्षा लेल। अब देखल जाओ कि भक्त एहि परीक्षा में पास होइए या फेल। ऐं? ई कानक आवाज, ई कानक आवाज कतऽ से आबि रहल छै? ई बूढ़ी माता कानि किया रहल छथिन? माता, अहाँ कानि किया रहल छी? की बात छै जे एतेक कानि रहल छी? कहू हमरा, कहू माता। की कहू बेटा, की कहू आगे, हम एक दुखियारी छी। हमरा बेटा पुतहु मारि पीट के घर से बाहर कऽ देलक, एतऽ तक कि समाज के लोग सब नहि हमरा रहै देलक। एतबे नहि बेटा, खेनाइ पिनाइ सबटा हमरा बंद कऽ देलक। एक माय बाप अपना बाल बच्चा के लेल की की ने सपना देखे छै कि काल्हि जाकऽ हम बुढ़ापा आयब तऽ उएह बाल बच्चा हमरा बुढ़ापा के सहारा आयत, उएह बेटा पुतोह हमरा एगो टुकड़ी रोटी बना कऽ खुआयत। अच्छा उएह बेटा पुतोह हम मारि पीट के घर से बाहर कऽ देतै तऽ ओ माय बाप कतऽ जाकऽ रहतै, कतऽ जाकऽ रहतै? अब तो होइए बेटा, मन में सोचै छी कि अब एहि दुनिया में जी के की करब, जाइ छी कोनो नदी तालाब में डूबि कऽ मरि जायब, डूबि कऽ मरि जायब। ना माते ना, एहन बात नहीं बाजू। अरे अहाँके बेटा पुतहु ना घर से भगा देलक, मगर हमहूँ अहाँके बेटे समान छी। चलू हम अहाँके सेवा सत्कार करब। हमर घरमे हम आ हमर कनिया रहैया। बचपनमे हमर माँ बाप गुजरि गेल, तहिया से हम माँ बापके लिए बहुत तड़पै छी, बहुत तरसै छी हम। माते एक बेर अहाँ सेवाके मौका दियौ। चलू माते चलू, हमरा घर चलू। अहाँ अहाँ जे हमरा अपन घर लऽ जा रहल छी, अहाँके जे पत्नी किछु हमरा कहत तऽ फेर हम कतऽ जायब? माते अहाँ तनिक चिंता नहि करू, ओहिके लेल हम छी ना, अहाँके किछु नहि हैत, किछु नहि हैत माते। बेटा अहाँके कतेक नीक विचार यऽ जे अहाँ हमरा रहै लए स्थान दै छी। माते भगवानो तखने खुश होइ छथिन जब भक्त के हृदय में सेवा के भावना हो। चलू माता चलू हमरा घर चलू, हम मन से अहाँके सेवा करब। चलू माता। जेहन प्रभु के इच्छा। चलू चलू माता चलू। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। जय प्रभु जय प्रभु जय प्रभु। किछु दिन आरो देखे छै ई मर्दावा के, अगर ई मर्दावा नहीं सुधरते ना तो हम अपने एतऽ से निकल जेबै, अपना नहिरा में रहबै आ बाप भाई के कहबै कि कोनो हमरा रोजगार खोल दे। आब ने हम ई घर में बर्दाश्त करबै, हद से फालतू भऽ गेल हमरा घर में, आब आब हमरा नहीं बर्दाश्त है। कहलहुँ कि ई बूढ़ी माता अपने घर में रहथिन। गेदाय गेदाय अकेला पेट तऽ भरबे नहीं करैया, जब दिन रात काई काटे छी, नीक नुकु सामान खाय आय, आ एगो आफत के उठा के लिए ले दुकान वाला के कते पैसा भ गेलै से झूना लाल कक्का रोज आबैया हमरा तगादा करेला, घर में अपना उपाय नहीं है, आ ई आफत के उठा के लिए ले। अरे केहन बात अहाँ बाजै छी, ई तऽ सौभाग्य के बात छै कि अपना घर में ई बूढ़ी माता खुद चल के एलखिन हन। आहाहाहा, ई धर्मशाला छै जे रोड पर से उठा के केकरो ला के धऽ दिया घर में। कथी छियै यौ? आँय, एगो राशन वाला के तऽ पाइ नहि साधलक जे झूना लाल काका रोज तगादा करे ला आबै 6 महीना के रुपैआ खातिर। आँय, अपन पेट तऽ भरे नहि छै आ ई बुढ़िया के हम देबै बना बना के खाय ला। बजरा खसा देबो, नकमे धरा देबो दुनू के, समझला कि ना? ओहिला अहाँ तनको चिंता नहीं करू, जहाँ अपना घर में भूखल सुखल बनतै तहाँ बूढ़ी माता खेथिन और अपनो सब खेबै। हमरो आखिरी बात सुन लिया, ई बुढ़िया के राखू घर में या हमरे राखू, समझ लिया ना? माते ओकरा बात के अहाँ दिल पे नहीं लायब। अरे उनकर स्वभावे ओहने छै, कहै छै ने कि नेचर और सिग्नेचर कहियो नहि बदलै छै, कहियो नहि बदलै छै। माते अपन पत्नीके तरफसँ हम अहाँके क्षमा मांगै छी, क्षमा कऽ दिअ माते, क्षमा कऽ दिअ माते। चलू अहाँ विश्राम करू, हम भोजनके प्रबंध करै छी। चलू माते चलू। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। घरवाली कहाँ छी? घरवाली कहाँ छी? के छी अपने? आइए इधर। मालिक प्रणाम, मालिक प्रणाम, प्रणाम। पैसा है किराना दुकान के। पैसा? हाँ, 6 महीना हो गया। लेने वक्त में तो ले लेते हैं, देने वक्त में नहीं देते। मालिक, अहाँके सब पैसा हम चुकता कऽ देब, एगो पैसा नहि राखब। कनि धीरज राखू। कथी हम धीरज रखेंगे? सब दिन हम ही झोलते रहे आपको, 6 महीना हो गया। जहाँ किछु दिन अहाँ इंतजार केलहुँ यऽ तऽ किछु दिन आओर इंतजार करू। सब पैसा अहाँके हम चुकता कऽ देब, सब पैसा चुकता कऽ देब मालिक। बस विश्वास राखू हमरा पर, विश्वास राखू। कैसे हम विश्वास रखेंगे? कितना दिन हो गया आप लोग हमको थोड़े बच्चा सुई बढ़ रहा है सब विश्वास रखे। हमको बच्चा गाँव में जा रहा है, कैसे हम विश्वास रखिए आपको? अभी हमको पैसा चाहिए। देखिए बोरी कितना है, बही में 7000 से ऊपर हो गया है। बही में देखिए कितना सब लिखा है, देखिए दाम सब देखते हैं ना। मालिक, हम बुझि गेलहुँ, एतेक पैसा अहाँके हम राखने छी, पर अभी हमर स्थिति ठीक नहीं है। हाँ, हम तो कहते छलिए ओहि दिन से कि राशन वाला के पाई बाकी है, तो हमर बात के विश्वास नहीं करे छलक। एली टाइम राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण पाई नहीं दे दैया। आँ? चंदन टीका लगा लै छी, राधे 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 राधे। ई बुढ़ौरी के धोछिया के कहाँ कत्ता से ला के चौकी पर बैसा देलक, चौकी पर, आ हमरा दुख दै, दुख दैया हमरा। जुबान बंद करू, अहाँ जुबान बंद करू। एक लफ्ज भी और बाजब ना तो हमरा से बुरा क्यों नहीं हैत, हमरा से बुरा क्यों नहीं हैत। समझा गेलहुँ हँ अहाँके। हाँ, ऐसे भी घर में रहते रहते ना हम अकच भऽ गेल छी, अकच। हमरा एक राति नहि मन करै छै घर में रहू, एक राति नहि मन करैया। से ओकर अगर छोड़ के हमको कखन पैसा देबै? नहीं दीजिएगा पैसा तो 24 घंटा के अंदर में कब्जा करेंगे, नहीं तो हम ठोठी पकड़ के निकाल देंगे आप। हाँ, हाँ, से कह देते हैं। सबके कह लेथिन नीक रहता। अब वैसे भी घर द्वार से हमरा सुख सोगार्थ नहीं है। हम तो चाहे छी कि घर घरानी सबटा लूट के ले जाती, आ हम जाय छी नहिरा कह जाय छी। अब एक घड़ी ने हम घर में रह सकली, एक घड़ी ने। अहाँके नेहरा जाके इच्छा करे है ना तो जाओ। हाँ, जाओ। कह के नहीं बाजू, कह जाय छी जा रहल छी हमेशा हमेशा के लेल। तऽ विलम्ब किया करै छी? जाउ अहाँ, जाउ अहाँ हमरा नजर से दूर सँ जाउ। हम जा रहे हैं, 24 घंटा के अंदर में हमको पैसा चाहिए, समझा रहे हैं अभी। रहा बुढ़िया साथे नीक जकाँ। बेटा, जब तोरा घर के स्थिति एहन छल तऽ हमरा कथी लए तू अपना घर लऽ के एलह? कथी लए लऽ के एलह? आइ हमरा कारण तोरा दोकान वाला से एते बात सुनै पड़ल। तोहर पत्नी तोरा घर छोड़ि कऽ चलि गेल। हमरा बड्ड मनमे दुख भेल जे हमरा खातिर ई एते बात भऽ रहल। ताहि दुआरे बेटा कहलिअ कि हम जा रहल छिअ, जा रहल छिअ। आ जाइत जाइत एगो बात तोरा कहै छिअ, झूठोमे राधे कृष्ण के रट तू लगेने छ। राधे कृष्ण के पूजा पाठ करनाइ छोड़ि दऽ, ई चान्दन सब केने छ ई सब छोड़ि दऽ। अरे धर्म केला से लोक के सुख नहि होइ छै। ई कलयुग एलै बेटा, कलयुग एलै। एहि कलयुग में जते पाप करबाहक ओते बरक्कत हेतऽ, ओते धन के बरसात हेतऽ। ताहि दुआरे भक्ति भाव करनाइ छोड़ि दऽ आ पाप के वृद्धि में चलि जा। पाप करा, जते पाप करबाहक ओते तू तरक्की करबह। मीट मुर्गा मांस अंडा ई सब खेबहक तकर बादे तोरा घर में वृद्धि हेतऽ, तकर बादे वृद्धि हेतऽ। जा रहल छियै बेटा। माते नहीं, माते नहीं, माते नहीं। राधे राधे गोविंद राधे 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 गोविंद राधे राधे राधे। भागि रहल छी आ से ने तोरा के एकरा तो पूरा फेंक देब। हाँ, एकरा तो छोड़े नहीं। सब ओरिया ओरिया रखा है। पूरा घर पर कब्जा छोड़ेंगे हम कैसे? ए बुढ़ा, पैसा दीजिएगा कि नहीं? क्या बोल रहे हैं? ये तो निकालिए घर से, छोड़ेंगे ना। 24 घंटा के क्या बुझले हमको? खेल में आके टोपिया है, चांद वाला टीका लगा के राधे कृष्ण के नाम जप रहे हैं। कहिए ना दे देने के लिए राधे कृष्ण के। ज्यादा नाम जप रहे तो पूजा से नहीं होता है, लेने से होता है। एहि तरहसँ ओ सेठ कृष्ण भक्त के घर खाली करा देलक और कृष्ण भक्त के मुसीबत के दिन शुरू भऽ गेल, परीक्षा के दिन शुरू भऽ गेल। अब तऽ महिमा श्री कृष्ण ही जाने कि आगे आगे की हेतै। घरसँ बेघर भऽ गेल कृष्ण भक्त दर दर के ठोकर खाय लागल। भूख पानि के बेतरे ओकर शरीर बिल्कुल काम करनाइ बंद कऽ देलक। लेकिन भगवान के भी ई दास के एहन दशा देख कऽ धरती पर आबऽ पड़ल और एक दिन भूख सँ बेहाल जब ई कृष्ण भक्त पड़ल छला, स्वयं भगवान नारायण बाबा के रूप में स्वयं अवतरित लेला और अपन भक्त के ई दशा देख कऽ हुनकर हृदय पिघल गेलन और अपन भक्त के खातिर भोजन मंगोला और भोजन लऽ कऽ अपन भक्त के सिर के पास में बैठ गेलखिन और एक माँ जेना अपना बच्चा के माथा सहलाबै छै, ओनाहिते भगवान अपन भक्त के माथा सहलाबऽ लगलखिन। भक्त और भगवान के ई कहानी केहन लागल दर्शक बंधु, जरूर अपने सब कमेंट में बतायब। ई सीन देख कऽ केकरो भी हृदय पिघल जेतै। जब भक्त भगवान के दास बनि जाइ छै तऽ भगवानो माता पिता से भी बढ़ि कऽ, ओकरा बच्चा से भी बढ़ि कऽ प्यार करऽ लगै छै। और ओ भक्त के जब नींद टूटल और अपना बगल में ओ जब ओ बाबा के देखलक तऽ आश्चर्यचकित भऽ गेल और कहऽ लागल, अहाँ के छी? के छी अहाँ? भक्त, हम एक सेवक छी और सेवा करनाइ हमर धर्म यऽ। भूखल के अन्न और प्यासल के पानी देनाइ हमर कर्तव्य बनैया। ई लिअ। बाबा, अहाँके केना पता यऽ कि हम भूखल छी, हमरा अन्नके जरूरत यऽ? बेटा, जेनाहिते आसमान में बादल देख कऽ लोक पता कऽ लै छै कि आइ बारिश होइवला छै, तेनाहिते हमरा पता चलि जाइए कि केकरा अन्नके जरूरत छै। ई ले बेटा, भोजन ग्रहण कऽ ले। बहुत बहुत धन्यवाद बाबा। बहुत दिन से हम भूखल छलहुँ, आइ हमरा ई भोजन देख कऽ आत्मा जुड़ा गेल, आत्मा जुड़ा गेल हमरा। बेटा, विलम्ब नहि करू, भोजन ग्रहण करू। हाँ बाबा। जय राधे कृष्ण, जय राधे कृष्ण, जय राधे कृष्ण। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। ठाकुर हमारे प्राणों से प्यारे, तुम हो हमारे हम हैं तुम्हारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। गैया चरैया माखन चुरैया, गैया चरैया माखन चुरैया, दीनों की नैया के तुम ही। बाबा कहाँ गेलखिन? बाबा कहाँ गेलखिन? बाबा कहाँ गेलखिन? बाबा, बाबा, बाबा बाबा पानी पानी हाथ धो लै छी हाथ धो लै छी ई पोटली ई पोटली केकर छियै बुझि पड़ै हमरा ई बाबाके पोटली छियै बाबा एतऽ ही छोड़ि गेलखिन हँ एगो आर पोटली खोलि कऽ देखै छी पैसा गहना जेवर एतेक पैसा गहनो जेवर कते छै कमेंट में बतायब।